दोसरो हम तोरे पढ़े के डर से हो गेला, तू के लाली हो गेला। दोस्त हमरा पेंटे में हगा दियो, ताहि दुआरे आबि गेलो, डर से हो गेला। अपना दुनू तऽ एबे करली तऽ सार पतलू के लाल हो गेला। रे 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 रामधनिया बेटा, तोरे टा लगाए रहा कि हमरो गाय रे झाड़ा फिर नहीं हेबे हम। ए हमर काका के गहूम है सार बेसी जे हगली तऽ चल जेबो अपना काकी के कहै ला। सार सब कनिए कनिए हगिए। जो जकरा कहि के कहि दी, हम तऽ गहूम में हगबे करबो। हाँ, सार सब हगी, हमर काका आबिते हेतै। ओ पोता सब के सब गहूम में हगै छी रो। ओ काका, हम तोर पोता नहीं छियै, तोर बेटा छियै। ई दुनू सार हो गेल छ। अपना माय के बियाह करबै छी ई दुनू छोड़ा के लऽ कऽ। काका मुंह सुधार के, नहीं तऽ मुंहे पर हेक देबऽ। ओ पोता सब तोरा सबके बताबैयो हम। या तोरा तोरे माय के बियाह कराबू, तोरे ओला गहूम बुनि देने के हो गेल या। काका सबर के, आई मुंह पर हगाले छ। रुक बहान जो सब ने मार दियो ना, रुक जो साथ पर। जाइ छै सार के, अगर बाप मिले ओकरा बापे के गरिएबै सार के। सार सब माल जालो नहीं होते हगे तते हगने है, बाप रे। रुक सार के, जाइ छै घर पर, ओकरा बाप मिलते ओकरा बापे के गरिएबै खूब के। सार सब के बेटा के भेजे हगे ला खेत में। रुक सार के जाइए। सार सबसे ज्यादा खराब हमार भाइये के बेटा है। सार सबके सनका के लग अबे है आ गहूम में हगबे है। सार सबके एकरा कुछो कहे नहीं छियै तऽ मन बढ़ल जाय है। सार सब अबे छै। सरोज भाई, गहूम में हगे के कुछ अलगे मजा है। सार गहूम में हगने के अलगे मजा है। देख तो गहूम बड़ा और हगले पर हगा दे दो। सार कहीं के तू नहीं हगबे तऽ चलियो गाम पर जो। नहीं रो एलिए तो आप पूरा हैगे के जेबे गाम पर, गहूम बड़ा बचते तो बचते फरिया लेबे तोरे भाई के होते में। आरो सार बाप बेटा के ओतऽ हगबे है आ बेटा के ओतऽ हगबे छले ग। हरो डरे छी ना हमरा के देख के हगबो नहीं करे तोरा के डर से की। हरो तोरा हगे ला के मना केने, हगे छी गहूम में हगे छी तऽ हगे छी, लेकिन दोसरो के किया हगबे छी? हमरा नहीं झाड़ा लगाए, हमने हगू। जाने जो अपना खेत में हगेला सार, हम अपना खेत में अकेला हगे छी रो। हां हगबो हगबो और हगबो, कथी करे तोरा सब दिन के हगेला। हरे हरे हग त कथी कथी। हां हगबो। के चप्पल देबो ने सार हगी त। सार तू हमरा दोस्त के केला धकली रो, मार सार के मार सार। सार बजे लावे मार के सार काट के फेंक दावे। चल चल भेंट धोला अपना ओरी चल। सार देखिया सार कथी करे तू। भाई के नाम पर तू कलंक छी सार। सब दिन के हगबो सार। चल बदल भाई। रुक सार के, काल्हि खुआ हमहूँ ओकरा खेत में हगना चालू करै छियै। सार के खेत हम दहा देबै। रुक सार। यही सबके बैगन है यो। हाँ हाँ अपने छियै। बड़ी सोधगर सोधगर बैगन है। है मिता बैगन सोधगर नहीं छै तऽ कहै छै टेढ़गर होइ छै। अहूँ छियै ने मिता? नहीं सएह कहलू। की करबै यौ, देखै छियै सुगरे सब नहि रहत, नहि तऽ बैगन बैगन तऽ तते फड़ै छै कुंटल के कुंटल बेच देलियै तऽ आब। कहलू दोस्त देतियै एक दू दिन तरकारी खा के देखिए अहाँ खेत के बैगन केहन रहै छै। बड़ी छै। तू तऽ नामे के लेल मिता छी सार, देबो तोरा के कुछो सामान। कुछो बजलियै दोस्त? नहीं नहीं कहाँ कुछो बजलियै। चलू मिता आब गाम पर कोनो दिना तोड़बै ने कहब तऽ लऽ जायब खेते से, अंगे नेने आब लेकिन। दोस्त रो छोटू का काका बड़ बज छियो, फेन झाड़ा लगतो ने तऽ 20 लाख गहूम में जाके आ फेन हेक दे। हाँ सर एहन बिकान हेक देबै से गहूम में जे जेतै। सार तोरा बाप बुते हेक के गहूम जा रहल हेता और बाप कथी अगर बेटा जड़ देता। हाँ रो जड़ देबिया। हाँ रो नहीं जाए तो चप्पल लगा मुंह को मार के। तो तू मार निकला रो। हाँ रो सार प्यार तो कल ही मारे ले तो कहबो तो मारिए देबिया। हाँ रो सार कभी तो नहीं मारबा। रे सार सब तू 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 ही दोनों गहूम में हगे छली ना? सर हम कत हगे छियै, कहल को छोटू हो गेला तब न हगे छलियै। तोरा कोई कहतो 2 महीना त तू तू सर तू सार। मेरा मुंह सुनो। आउ।